नमस्कार, प्रणाम। हम छी सुजीत कुमार झा। दर्शक बिंद, जनकपुरक बात कयल जाय वा मिथिलांचल के बात कयल जाय, आइ एकटा महत्वपूर्ण पाबनि सेहो अछि। हाँ, छठि। हाँ, चैती छठि सेहो। कातिक महीनामे जे छठि होइत अछि, ओहिमे तऽ हमरा बुझाइए जे हरेक घरके लोक ओहिमे सहभागी होइत अछि। मुदा एखनो कम नहि, चैती छठिमे सेहो आब जनकपुरके कएटा पोखरि भरि जाइत अछि। गंगा सागर, धनुष सागर, अरगज्जा आ छोट पोखरि सबके यदि बात कयल जाय तऽ ओहू सब मिला कऽ करीब 2 दर्जन पोखरिमे चैती छठि होबऽ लागल अछि। आ करीब 20-25 वर्ष पहिने मात्र गंगा सागरमे होइत छल, आब तऽ सब ठाम होबऽ लागल अछि। ई जनकपुर मात्र नहि, पूरे मिथिलाञ्चलमे खास कऽ आइ सँझुका अर्घ अछि तऽ भोरेसँ घाट पर लोकसभ पहुँच गेल छथि, गीत नाद सब चलि रहल अछि। आ आइ साँझमे सँझुका अर्घ देल जायत आ काल्हि समापन, अर्थात जे भोरमे सूर्य उदय काल भगवान सूर्यके अर्घ दऽ सम्पन्न कयल जायत। 4 दिवसीय छठिमे पहिल दिन नहा खा होइत अछि, दोसर दिन खरना जे सम्पन्न भऽ चुकल अछि, आइ अस्ताचल सूर्यके अर्घ देल जायत आ काल्हि उदयाचल सूर्यके अर्घ देल जायत। एहिमे ठकुआ, भुसवा, नारियल, केरा, अदुआ, फल फूल सहित बहुत रास आ पूजाके सामान रहैत अछि, प्रसादीके सामान रहैत अछि आ वएह भगवान भास्कर के, भगवान सूर्य के ओहि लऽ कऽ अर्घ देल जाइत अछि। आ ई खास कऽ अर्घ देबऽसँ पूर्व जलाशय सबके बीचमे जे व्रती सब छथि, ओ सब बीचमे पैसै छथिन, किछु देर सूर्यके आराधना करै छथिन आ फेर जते प्रसादी सब घाट पर राखल गेल रहै छै, ओ ओहि लऽ कऽ अर्घ देल जाइत छथिन, देल जाइत अछि। आ खास कऽ विवाह पञ्चमी आ रामनवमी, जानकी नवमी, ई सबके यदि बात कयल जाय तऽ छठिमे सेहो बहुत बाहरसँ पर्यटक सब जनकपुर अबैत अछि। आ छठि पाबनि केलासँ हरेक प्रकारक दुःखके नाश होइत अछि, दुःख समाप्त होइत अछि। तहिना संतान सुखके प्राप्ति सेहो होइत अछि। चर्म रोग आ सेहो नीक होइत अछि। कुष्ठ रोग सहितके जे चर्म रोग सब छै, सेहो ठीक होइत अछि, जनविश्वास रहल अछि। आ करीब 36 घंटा धरि एहि पाबनिमे निराहार रहै छथि व्रती सब। आ एहि विषयमे, पाबनिके विषयमे कहल जाइ छै, आदिकालमे सती अनसुईया रोगग्रस्त पतिके नीक करबाक लेल भगवान सूर्य आ षष्ठी देवीके पूजा पाठ केने रहथि। तहिना महाभारत कालमे 5 पांडवक पत्नी द्रौपदी कौरव के पराजित करबाक लेल सूर्य देव के उपासना केने आ विभिन्न पौराणिक पुस्तक सबमे उल्लेख रहल अछि। ओ बाहैक सेहो बहुत रास धार्मिक ग्रंथ सबमे छठि के महिमा उल्लेख कयल गेल अछि। तऽ जे जनकपुरमे छी से तऽ देखबे करब, विभिन्न संचार माध्यमसँ सेहो अहाँ सब छठि देख सकै छी जे घाट पर कोना सजाओल जाइ छै। बुझायत नहि जे कातिक महीनामे जेना सजाओल गेल छै ताहिसँ कम अहूमे नहि। गंगा सागर ओहिना कनिया जकाँ सजाओल गेल अछि। अरगज्जा पहिनहुसँ अहाँके जनकपुरमे अरगज्जा आ गंगा सागर बीचके प्रतिस्पर्धा रहै छै, तऽ ओ सबके अहाँ सब जनकपुरमे छी तऽ आनन्द लिअ, नहि तऽ विभिन्न संचार माध्यमके सँ सेहो आनन्द लिअ। एहि पाबनिके महत्व बहुत अछि मिथिलाञ्चलमे। यदि बात कयल जाय, विवाह पञ्चमी स्वाभाविक छै, बेसी छै, राम जानकीके विवाहके उत्सव छै, लेकिन ओ उत्सवके यदि छोड़ि कऽ पाबनिके बात कयल जाय तऽ ई सबसँ बेसी छै आस्थाके पाबनि।